जय मिथिला, जय मैथिली। हम कुमार संतोष सब आदमीके गोर लगै छी। एकटा नया रचना लऽ के अयलहुँ हँ, आशा करै छी जे अहाँ सबके नीक लागत। जकरा देखियौ व्यस्त अछि, अपना अपनीमे मस्त अछि। व्यर्थक चिन्ता किया कियो पालत, उगैत दिवाकर अस्त अछि। जकरा देखियौ व्यस्त अछि, अपना अपनीमे मस्त अछि। अलगे चूल्ही अलगे कोठली, अलगे घर दलान अछि। साझी आश्रम लुप्ते प्रायः, अलगे आब बथान अछि। नहि आब दलान पर तेहन जुटानी, नहि आब पुरनका खिस्सा पिहानी। सबहक मुँह अप्रतिभ लागै, नहि ओ बूढ़ पुरान अछि। जकरा देखियौ व्यस्त अछि, अपना अपनीमे मस्त अछि। बातो सुनि छगुन्ता लागत, अपनैतिक सेहन्ता लागत। धियो पुतो सब आँखि गुआरत, नहि जानि कथीक गुमान अछि। बजर खसौना फोनक महिमा, सबहक दिनके बाम केने अछि। खेल धूप सब बीतल बात भेल, कलमो गाछी सुनसान अछि। जकरा देखियौ व्यस्त अछि, अपना अपनीमे मस्त अछि। अपनेमे सब सिमटि गेल अछि, दोगहा दोगहीमे ओंगठि गेल अछि। भागम भागक व्यर्थ दौड़मे, मुँह दुसैत खरिहान अछि। प्रेमक बंधन शिथिल भऽ रहल अछि, पाबनि तिहार सब ठुनकि रहल अछि। अपने आँगनमे ढाठ लागि गेल, मनुखक केहन अज्ञान अछि। मनुख केहन अज्ञान अछि, जकरा देखियौ व्यस्त अछि, अपना अपनीमे मस्त अछि। जकरा देखियौ व्यस्त अछि, अपना अपनीमे मस्त अछि। जय मिथिला, जय मैथिली।